हे भगवान, हे भगवान, जल्दी से चला उठा ल हमरा, जल्दी से चला उठा ल। कथी ला घिसियोर कटबाबै छ हमरा, कथी ला घिसियोर कटबाबै छ? घड़ी घड़ी हमरा झाड़ा पैखाना लागि जाइए आ बेर बेर हमरा गाछीमे आबय पड़ैए। बाप रे, चलल नहि जाइ है, जेना बुझाइए तलमला कऽ गिर पड़ल, तलमला कऽ गिर पड़ल। जा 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 कक्का, कक्का। बाप रे बाप। कहाँ अहाँ अकेले चल गेल छलियै? भगवान, हम तऽ आबिते छलहुँ ने, हम तऽ आबिते छलहुँ। बौआ मनसुख, अकेले किया चल जाइ छियै अहाँ कतहु? बौआ, बेर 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 झाड़ा फैखाना लागि जाइ है का, बेर बेर। अरे तऽ हम तऽ आबिते छलियै, हम उएह दुआरे सबे सकाल उठलियै, कहलियै जाइ छी कक्काके देखै लए। अङ्गना गेलियै तऽ अङ्गनामे नहि छलियै, कहाँके पिया हम जाइ छलियै बाध दिसन देखै लए। आँय मनसुखा, हमर वर्दा लऽ कऽ सन जी, तू सन जी बेटाके काज कऽ रहल छै तू, बुझले? बेटा नहीं काज कऽ रहल छै। अरे आ हमरा सेवा सत्कार कऽ रहल छै। किया तू हमरा अथी, बाबू समान नहि छह? आँय अरे, एतेक तऽ अपनो बेटा जे है इतना माय बापके सेवा नहि करै है जतेक तू करै छै हमरा। की करबै? जतेक तू करै छै। अरे एगो इंसान इंसाने के ने मदद करे है कक्का। आय आ वो भी तू हमरा गांव के लोग छा, केना हम तोरा छोड़ देबा? आय से कह न। तू जे हमरा देख रेख नहि करिते तऽ हम तऽ कहिया नहि मरि गेल रहिती, कहिया नहि मरि गेल रहिती। आँय। तब बेर में समझाबै छियै कि जब तक हम नहीं आओ तब तक तू कतौ नहीं जायल कर। हैं, अकेले निकल गेल है गाछी दिसन। अरे, आँय, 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 पर आँय, आँय। कक्का, अरे कते दिन अकेला तू घिसोर काटबा? आय आ कते दिन तोरा दोसर आदमी सब देखता है? तें दुआरे कहै छियै बेटी के आ दमाद के किया ने फोन कऽ देतक, ये तऽ नात नातनी सब देखता यहाँ पर। हे बौआ। हाँ। हमरा कोनो फोन है जे नतनी के फोन करबै? अरे हम सब छियै ने, तऽ हमरा सब कहि देता ने तऽ हम तोहर नातनी के फोन कऽ दैतियै, वएह आगे सेवा पानी करता। एते एते धन संपत्ति है, के देखता? वएह ने देखता। आ तू जब मरि जेबहक, ई धन संपत्ति के देता? बिलटि जेतै। ताहि दुआरे नतनी है एगो, ओकरा हम फोन कऽ दै छियै आ ओ आके आ तोरा देखता। ठीक छै ने? हे बौआ, सब अपना अपना राज काजमे लागल होतै। आइ ओ अपन राज काज छोड़ि कऽ थोड़े हमरा पीछे रहतै? आइ थोड़े हमरा पीछे रहतै? फिर भी मालूम पड़तै कि हमर नाना बीमार है तऽ आके देखतै नहि? तऽ फोन जे है करैके हो तऽ कऽ दही। ठीक है, हम जाइ छियै कऽ दिहे आ हम हमरा फोन कऽ दै नतनी के। छियै। ठीक है ने? चिंता नहि करब, जाइ छी। हँ, आ फोन हम कऽ दिअ तोरा नतनी के। हँ, ठीक। बाप रे बाप, मनसुखा मामा फोन कयने रहै, हमर नानाके बड्ड तबियत खराब छै, कहीं बुढ़बा मरि जैतै तऽ जेहो कुछो अगर पेटी बाकसमे रखने हेतै से के थरतै? आँय, जाइ छियै देखबै आ बुढ़बाके कहबै जे नाना, जे धैल उसारल आर छ रखने छौ, कुछ बचल खोचल छ से हमरा दऽ दे, किएकि नानियोके गहना जेवर बुढ़बे रखने छै आ वृद्धा पेंशन वाला सेहो रुपैआ पैसा हटाबि कऽ रखने छै। रे हयै, कहली की जे कनि हमर बकरी लए देखै छियै बान्हल छै, एकरा की देखै जेबै। हम आबै छियै हम अपना नानी गाँवसँ, हमर नानाके ने कहाँ दिन बेमार पड़ि गेलै हन हमर नाना। जाइ छियै ओकरा भेँट कऽ कऽ अयबै। हे आ नहि देखबै तऽ अहाँ कहियो नैहर जेबै तऽ हमहूँ नहि देख देब अहाँके। हँ, देखबै कनि घर दुआर। की करियै, जाइ छियै जल्दी जल्दी टेम्पू पकड़ि लेबै आ चलि जेबै। गंगा की बुझै छै कि जब ना बड़ा बुड़बक है? हम बुड़बक नहि छियै, बड़ा होशियार छियै। आँय, अपने नाना के फोन ले तऽ चलि गेलै आ हमरा एको बेर नहि फोन कऽ कऽ कहलकै गे बहिन, तऽ चल नाना के मोन खराब ह। आँय, ओकरा तऽ इएह है कि नाना मरि जेता, पूरा जथा जमीन हम हफायल। से तऽ हम होइ देबै? हम नहि होइ देबै। ओकरासँ पहिले हम चलि जाइ छियै आ हम जाकऽ ओतऽ पर बैठ जेबै आ नाना मरतै तऽ पूरा जथा जमीन अपना नामसँ लिखबा लेबै। हँ, आ ओतै घर बना कऽ रहि जेबै। भरि गांव के लोग सब आबै है, उधारी लऽ लै है आ पैसा दियत खान में घर में सुति रहे है, डूबक जाए है। आ जो पैसा मांगू ना रहे पर कहत कि नहीं हे, काल्हि दऽ दे, परसू दऽ दे। से ओकरे सब ला दुकान खोलने छियै। आब जे एतऽ दुकान पर तऽ एगो के नहि देबै उधार, एगो के नहि देबै उधर। तऽ आब घरक लोक सब जे हमर केहन है जे आबै है मामू, गोर लागै छी। गंगा गे। हाँ हाँ। आ बढ़िया गेला सबेर सकाल चले लगे तोर नाना कते तबियत खराब हो किया ने तू देखभाल करै छी आय देखियौ मामू अहाँ तऽ जानिते छियै ने जे हमरा बियाह शादी बैठबै ने बियाह शादी भऽ गेलै घर दुआर छै अपन बाल बच्चा छै हाँ। अपने रहै छथुन बाहरमे ने तऽ घर पर कोइ देखनाहार नहि छै तऽ ताहि दुआरे कनि नहि अबै छियै की करबै अहाँ सब रहै छियै अगल बगलमे तऽ कनि देखल करबै हमरा नानाके गे दाय हम तऽ देखबे करै छियै हम केना छोड़ि देबै एक लेखे तऽ दियादे ने भेलखिन धोबा काका है ने हाँ, तऽ एक लेखे दियादे भेलखिन तऽ हम तऽ देखभाल नहि करबै से मगर तोरो सबके फर्ज होइ छौ कि नानी तऽ नहि छौ आ ने मामा छौ अपन हैं बड़ दुनियामे एगो नाना हो एते धन सम्पत्ति है मरलाके बाद केकरा होतै हैं तोरे सबके सही ने बात हेतौ सही बात धन सम्पत्ति तऽ हमरे सबके हेतै ताहि दुआरे देखभाल नहि करबिही तऽ केना हेतै हैं कोई बात नहीं मामू जाइ छियै नाना हमर कतऽ छथिन घरे पर अभी हम खाना पीना दवाई उवाई दऽ के एलियै हन बुझलियै कि नहि दुकानो हमरा देखे के रहे दाइ बुझलियै सही सुबह बात, सही सुबह के बात, हम वक्त है तऽ असगरुए कस्टमर छी। सब आबैत हाँ, रहे हाँ। है बच्चर गिरे नाना के मरने जाउ पहुँच पोता तुरंत हम तऽ एहि लोभे अयलियै जे जाइ छी आ जा हमर बहिन धोछिया अयतै अयतै ताबेर बुढ़बासँ जेहा कागज पत्तर हाथ लागत जेहा किछु धन सम्पत्ति हाथ लागत लऽ कऽ चलि जायब हँ बुढ़बा मरो आ जरो ओहिसँ हमरा कोन जरूरी यऽ अपन घर सम्हारब अपना बाल बच्चाके देखब कि उएह जे छै नानाके सेवा करबै जाइ छियै मामू नाना हमरा दूरे पर छै कि हाँ घर जा जा हमहूँ आबै छी दुकान वला कनि कस्टमर के समय है बुझलहक ठीक छै, आइए। दुकान बंद कऽ के एबा हम घर में ठीक ठीक जा। हे भगवान हे भगवान हे भगवान जल्दी से छोला उठा ल कथी ला कष्ट करबै छ तू आ, आ, आ। बाप रे बुढ़वा के लागै छै बड़ सीरियस कथी छै बंद नहि होइ है आ, ना ना आ, ना ना गोर लागै छियै के छै ना ना के छै हो हम गंगा तोहर नातिन ओ नतनी गंगा हाँ हाँ बुझी कखनी एला देखो कखनी अखनी एला? एलियै हन मनसुखा मामा नहि छ हाँ ए फोन कलकै जे तोहर नाना के बड़ तबियत खराब छौ दाय हाँ शरीर तऽ हमर गिर गेलौ गिर गेलौ हमर शरीर कखनी हम जे है मरब कखनी खपब से कोनो गारंटी नहि हौ देखै छी दबाइ बीरो चलै है बेमार रहै छी हमेशा हाँ तऽ हमरा फोन पर कहलखिन मामाजी जे बड़ तोरा नाना के सीरियस भेल छौ आबै जाही मनसुखा दौड़ लेलियै हाँ कहलिया फुट पूरी लेलियन खरबो तऽ नाना के गाँव के रास्ता एहने रहै आँय अगर मुखिया सब जीते रास्ता पर नहि बनबै है देखी तऽ के ओ मनसुखा मामा चुप ना अहाँ गोर लगै हाँ, छियै खुश रह खुश रह खुश रह कहलियै मामा हो हाँ। हमर नाना के नहि देखै छै कनका तबियत खराब रहै छै तऽ तू सब नहि देखबह तऽ के देखतै आँय ये जुमना ये हम सब तऽ देखते छियै मगर तोरा सबके तऽ फर्ज हो छौ ना कि घड़ी घड़ी फोन करी घड़ी घड़ी आबी देखे ला कि हमर नाना मरल कि जिंदा ये हो मामा कथी कहै छौ हमरा तऽ घर परिवार है ना आँय तऽ ओही के चलते नाना तो रहबे नहि करै छी ओतऽ ठीक है तऽ हम जा छियै जो ना है आ बड़कियो बहिन एलो हन ताहि गे दाइ ताहि कहलियै हमरा फोन एलै तऽ ओकरो तऽ फोन गेल ही होतै आँय एको बेर नहि कहलकै से चलबी गे जब ना फटाक से नहीं निकलि गेलै लोभ केकरा नहि लागल होय जमीन जथा के एगो हमरे लोभ लागल ओकरो लागल होतै एहिसे पहिले नाना मरे ओकरा नाम से जमीन लिखै हम जल्दी से नहि जाइ छी जा छियो हो मामा देही मेही के जे ख्याल रखै है दवाई बीरो खत्म हुए तऽ उएह आनि दै है हाँ कहै छलखिन अखनी दोकान पर छलखिन कहलियै नाना एतऽ जे एते दुख काटै छस घरे चल ने हमरा ओहिठाम ओहिठाम हम तोरा दवाई बीरो सब चीज करबऽ सेवा बर्दाश्त करबऽ बुझलो हो कुछो के दिक्कत नहीं हुआ दब दाइ केहन बात करै छै डीह डाबर छोड़ि कऽ हम कतऽ जायब कह आइ सबटा धन सम्पत्ति छोड़ि कऽ तोरा हम गाँव जइयौ तोर घर जइयौ हो धन सम्पत्ति तऽ रहबे करतै कोइ लऽ कऽ थोड़ी भागल जाइ छै आँय रोज रोज हमरा सबके रहनाइ पार लगतै धिया पुता छोट छै सब पढ़ै लिखै छै तू ही कह ओतऽ जे छोड़ि कऽ एतऽ रहबै तऽ हेतै ओतऽ बिलटि जेतै ने सभे आ ओतऽसँ जे तू चलि जेबहो ओहिठाम तब तऽ तोरो सेवा कऽ देबऽ आँय नहि दाइ हम नहि हो कतौ नाना हो नाना हो नाना दाइ हाय कोनो मरि गेलै जे कानै छी हम तऽ कहलियै नाना मरि गेलै फेर नतनी तू गे। हाँ नाना तू ठीक छ ना? हाँ हम ठीक छी, ठीक की रहबो। अच्छा नाना जे चल हमरा हियाँ रहिया, हमरा घरे कोनो खाय पिए के दिक्कत है आ से तू नहीं जाय छहु का। जेहा बात तू कहै छ वएह बात हमर गंगवा नतनी कहै है का। हाँ नाना। आइ आ तूहू कहै छ का अपन डीह डाबा छोड़ के हम कतौ नहीं जेबौ दाइ, कतौ नहीं जेबौ। ई धोची ई धोची एतऽ तक पीछा नहि छोड़लकै। आँय हम तऽ कहियै कि जे हमही असगरे जाइ छी, हमरे फोन केलकै हन आ नाना से जे हेतै सम्पत्ति सबसँ लिखबा लेबै, चाहे कागज पत्र जे हेतै से थोड़े हाथ लगेने चलि अयबै। ई धोची पहुँच गेल एहिठाम नाना हो नाना करै लए आ चलऽ हमरा एहिठाम, एना थोड़ी हुआ देबो गे, गे हमरे नाम छियै गंगा। गेदाय गेदाय हमर बहिन कथी कहे है गंगा से चवना बुरबक है, पूरा जथा जमीन हम लिखा लेब, ऐसन होई नहीं देते। अकरा मन सुखा मामा फोन करके त हमरो कह देलकै चल तै तब अइए दौड़ल दौड़ल कहले ना ना ओकरा ओता किया जब चल हमरा ओता, हम ही दवाई बीरो करब, हमरा ओता रहिया। अच्छा, बात तोरा केना दे देतौ जथा जमीन? ना ना उठा चल हमरा उठा। बुझा। चल ना ना हमरा ए, चल तू हमरा हमरा कथी? ना ना हमरा उठा, ना हमरा उठा। अरे ना ना के हम ले मार जेबै दे ना। मार दे हमरा। अरे ना ना के हम ले जेबै। लगे में डॉक्टर रहै छै घरे के बगल। चल ना चल चल हमरा ओता चल ना चल ना छोड़ी। आई गे तू देखै छी नाना के हम ले जे कोन ए, हम नतनी नै छी, हम नै ले सकल। तो नतनी छी, हम कथी दुश्मन छियै? एना केना तोरा एहिठाम जा फटाक सनी फोन ए, चल नाना हमरा। आई ये कह नाना हमरा हिया नै जते, हमरा हिया नै जते। तोरा जे एते छुट्टा धइने छौ भगवान देने त अपना सेक के ने कथी कमा के खियै नाने के दौलत पर छै। काहे ना नाना के देखला नै ले जमीन जखा लेबे ला अइली नहीं से तोर कही कही ना ए। जखन से ऐलन तखन से त खाली जमीने के ये बात। जेहने नतनी तू छ तेहने नतनी इहो है का। चल ना। कथी ले आपस में लड़ाई करै छै? ना ना ना, कहै ना, की कि तू त मरे जेबहो हमर माँ आँय, आ मरि जेबहो तऽ तोहर दर दियाद हमरा सबके टपा देत एहिठाम। तऽ हम चाहै छियै नाना जे तू मरैसँ पहिले जे सम्पत्ति छै से हमरा सबके लिख दे। देख अखनी हम नाना जिंदा देखा छी। एहन गलती कहियो नहि करियह। दू गो नतनी है तऽ दुनू के नहि देबह। हम कहै छै कि वएह सबसे तऽ बेसी कहै सेवा छियै। पानी हम करबह, पूरा जथा जमीन हमरा नाम बाप से रे। लिख दह। मन है कि बुढ़वा तुरते मरि जा आ हम सबटा जमीन बाँटि से नहि कहै ली। छियै नाना। अखनी जिंदा छी हम, जब तक जिंदा छी हम नहीं बाँटूट करबो अखनी, की? बुझले? ठीक है आराम हाँ। करत आराम करत। ये दीदी गंगा इन्हीं हाँ, एगो जमुना, बात बोल ना। दुनू बहन से लड़ाई करबी, एना लड़ाई झगड़ा करते करते दुनू बहन लड़ि कऽ मरि जेबा, फायदा दूसरे के उठा लेतौ। आ से तऽ ठीके तू कहै छी। कहै छै गंगा जब ना मिलै छै तऽ सोझे बाढ़ि अबै छै आ बाढ़ि अबै तऽ एक बेर प्रलय होइ छै आ प्रलय होइ छै तऽ सब कुछ दहि कऽ चलि जाइ छै। हाँ तऽ दहि के जाय के बाद कथी पता है, दुनू बहिनी मिल कऽ आ बुढ़बा नाना के नट्टी जाति के मारि देबै आ मारि कऽ आ बुढ़बा के काम क्रिया कऽ देबै आ सबटा जमीन जथा के कागज लऽ कऽ दुनू बहिनी अपना अपना नाम से कऽ लेबै। अरे तोरी बहिनी बुझहक दुनू नतनी मिल कऽ चाहे नाना के मारि दी आ सबटा सम्पत्ति हड़प ली, एहन नहि होइ देतै, एहन नहि होइ देबै हम, एहन नहि होइ देबै। रे सबटा जमीन हम मन्दिरमे दान कऽ देबै लेकिन एकरा दुनूके नहि देब, किएकि दुनू जे है धन सम्पत्ति के लोभी है, धन सम्पत्ति के। गंगा दीदी। हाँ जमुना कहलियो। हाँ। एते दिमाग तू कहाँ से लाली? अरे लगावे के पड़े ने एडिया। आ जमुना गंगा दीदी पता है जब घी सीधा उरी से नहीं निकले ना तो ओकरा टेढ़ कर देवे के चाही, फटक से नहीं निकल जाए। बाप रे बाप तोरा दिमाग के लेकिन दाग दे के चाही। हमको जो सुनना उधर में बिलम की हिनी कुछ झूठ ना कहलियो सुबका में बिलम की जल्दी चल। जल्दी को लोरी ले ली छिना मार लोरी मार लोरी मारी। अरे पहले ठोर दबे तब ना री। अरे ये को तो ठोर दबे ये को तो जल्दी जल्दी। ठोट जात बुढ़वा के हम लोरी से बढ़िया से थुरे छियो। ले हां हाय खौवा खौवा उड़ा दे। आप गेलो बुढ़वा, आप तो पूरा जत्था जमीन के मालिक अपने दोनों बहिनी हो। आई अपना सके सिया के तो मानते ना। ये सैयो के घर में जाकर राज करबे राज। हाँ, डरे तो कोई नहीं। करोड़ों के मालकिन हो गेली दोनों बहिनी। लेकिन अब बुढ़वा मोर लोग केना छटपटाई। बाप रे बाप कहते ये जमुना के जमुना ये नाना तकिया के ना बन गेला ये। ओ नाना ओ नाना ना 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 करछि ना ना तकिया न देखि ना ना घर में नुकायल होतो, अपना दुनू बहिनी के बात सुन ले होतो। ना ना ओ ना ना ये छोड़े के आओ घर में, अरे नहीं हो घर में। ना ना अरे भाई के जते त जते कह जत्ता पर पे ओते मार देबी, मार दे। चल ना ना, ओ ना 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 ना। बाप रे बाप, बाप रे बाप, धन संपत्ति के चलते अपनों के अपने लोग नहीं पहचाने है आ सब मारे पर तुलल है। हे भगवान, कतऽ नुकाउ, कतऽ नुकाउ? आते नुकाइ, आते नुकाइ। गांव घर के लोग सब की करे है, जितने जरना रहे है गाछी वृक्षी में सबटा उठा के लेने चल जा है। आय बाप दादा वाला ओकर रहे जे लऽ के चलि जेतै, बुझा तऽ एते जरना रखने छलु आ से एकटा ठाढ़ि छोड़लक हन। छोड़बै नहि, खाली खाली देख लेबै तब केकरो। आय एना बदमाशी करतै जेना बाप दादा के ओकर रहे है से। अरे तोरी बहिनी, ई के एता पे आके सुतल है? बुझा तऽ लोग तऽ गाछियो वृक्षी में तंग तबाह करे आ घरो दुआर नहीं छोड़े। देखत केना आके घर में सुत रहले, कोई नहीं एता पे आ तैयो घर में आके दुआर में सुत रहले। ए ए जाओ, ए ए घर दुआर नहीं है? हैं ये एता के घुसियाल छा, निकला एता से। ए जाओ मारबा नहीं बजे है नहीं चुकरे है के है कन हाल करबे। ई तऽ ढोरबा कक्का है, एता की कहि रहल है? हौ कक्का, कक्का, हौ कक्का। बुझा बुढ़बा तऽ बेमारी छलै एकरा। आँय हमरा बुझि पड़े कि मरि तरि नहि गेलै की एता पे आके? हौ तोरी के, मारबै एकर तऽ साँसो तास नहि चलि रहल है। आँय ई बुढ़बा तऽ हमरा फँसायत, फँसायत बुढ़बा आके। आँय मरही के छलै तऽ अपना घर दुआर पे मरते रहे, एतऽ पे आके मरि गेलै। आरो तोरी भाई, गाँव घरके लोग कोई देखतै तऽ कहतै मंगरुआ मारि देलकै जर जमीन लए। एना करै छी कोई देखे हमरा घरमे आके मरल पड़ल है, एहिसँ पहिले ई बुढ़बाके घिचने घिचने दऽ आबै छियै, दऽ आबै छियै। ई बुढ़बा फँसायत हमरा, फँसायत हमरा। बाप रे, चल बाप के अलुआ, एगो मुसीबत जाय नहीं है आ दूसरा मुसीबत चलि आबै है। चल चल। ये जमुना। हाँ गे दीदी। सौंसे खोजि लेलियै बुढ़वा तऽ कतौ नहि मिललै गे। गोरा दुखा गेलो दर्द से। आ गे दीदी, एगो बात, ई बुढ़वा तऽ अपना सब बतियेली तऽ ओतै पर छलै, फिर ई बुढ़वा गेलै तऽ गेलै कतऽ? हमरा होइ छौ कि ई बुढ़वा जन सुनि लेलकौ सब बात। हाँ। बुझली, ताहि दुआरे जन जान लऽ कऽ भगलो, जाहि खातिर अयली से काजो नहि नहि भेल। कहै जाय लागी भीड़ हुआ से भेलो बखरा। आ बाप के अलुआ एकदमसँ अथी भऽ गेलै। ये भाई के माँ, गोर हाथ दुखा गेल। कहली जाइ छी जे जथा जमीन हो जाए, ई बुढ़वा नहि मरतै तऽ जथा जमीन तऽ होबे नहि करतै। ई बुढ़वा नुका कतऽ गेलै? आँय नुका के एना कर। चल तऽ दुनू बहिनी, आब कथी लाता पढ़बै गई दीदी के? नहि कोइ जकरा ढूँढली गली गली से निकलल घर के बिल्ली। आँय गे एहिठाम तखनी नहि रहै बुढ़वा, फिर हमरा बुझाइ छौ घरेमे रहू नुकायल, ओही धोतिया नहि देखली नीकसँ। हम तऽ कहै छी बुढ़वा के कंठ देब कऽ। गई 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 गई, ई साँस कहाँ चलै छै बुढ़वा के? ई बुढ़वा के तऽ अपना सामने मारली तऽ केना मरि गेलै बुढ़वा? आ बुढ़वा तऽ अता पर छेबो नहि छलै। आँय पता नहि। सुन, आगे जे काम अपना दुनू बहिन करे वाला छली से काम से तऽ बुझाइ छौ अपने भऽ गेल। भगवान भगवती सुनि लेलकै तऽ पितर सुनि लेलकै। नानी के धन हमर होलै, नानी के धन, नानी के धन भऽ गेलै, नानी के धन हमर होलै, नाना के धन भऽ गेलै। ये दीदी छम छम करे के, छम छम करे के देख ले। नाच ले, नाच ले, कितना ये नाची ना त ई संपत्ति तोहर नहीं होए वाला। कथी ला? आ जे कथी ला? बुढ़वा के घर वाली जिंदा है। हाय, बुढ़वा के घर वाली, घर वाली। कथी के घर बुढ़वा वाली? के घर वाली। ए हमर नानी कहिया मरि गेलै? कहिया हमर नानी मरि गेलै? तोहर ने नानी मरल आ बुढ़वा के हम जे कनिया छै, पहिल की कनिया कथी छै। के कनिया, कथी के कनिया? हाँ? ए माय, तू शांत रह ना, तू कैला बजै छी? बजै ला तऽ हम छेबे छियै। अहाँ के ज्यादा भेलियै? खुशी होय के कोनो जरूरी नहीं है। कोर्ट से पूरा पेपर तैयार केने छियै, पूरा संपत्ति के मालिक हम और हमर माय भेल। हाय हाय, तो सब जे घर में घुस के जबरदस्ती हाँ। कोर्ट के पेपर बनालो से चलो नहीं दबा। केना चलो नहीं? नहीं दबा। एकर बुढ़वा घर के के- नातिन हम सब छियै। अच्छा। बुढ़वा के पहिलुक आ जे दीदी। पहले बेटा की पहले नातिन? एकर घर के बारिश अभी जिंदा है, ओकर बहू अभी जिंदा है, ओकर बेटा पर जिंदा है। अहाँ जकर बेटा छियै तऽ अहाँके की सबूत है जकर बेटा छियै ओ अहाँके बाबू यऽ? अरे ई हमर सौतेला बाप है आ ई हमर माय है, हम एकर बेटा छियै। उ हम सब नहि माने वाला बुढ़वा छियै। दूटा बियाह केने छलै। ओहो, हमरा माय के तते दुख देलक, तकलीफ देलक, हमेशा मारै छल, पीटै छल, तें तऽ दुनू माय बेटा जे गांव छोड़ के शहर में हम रहै छली। आइ बुढ़वा जे कर्म केलकै तकर कर्म के फल ओकरा भेट गेलै बुढ़वा के। हम बुझि गेलियै। गे ई सब जमुना, हाँ। गे ई मौगी कोनो जरूर दिमाग लगेले कहू हाँ। बुझलिही जे ताकि बुढ़वा के तऽ कोई छै ना। हाँ। हम कहबे कर हम बहू छियै, उ कहते हम बेटा छी, तकर नातिन सब विश्वास कर ले। हाँ, ऐसा नहीं हो सबसे सकलै। संपत्ति पर राज करबै। जा, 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 कोई बात अरे निकल तू अगना से, चल निकल, दुनू के दुनू निकल निकल। एहि दुआरे कि अभी संपत्ति में तोहर कोनो अधिकार नहीं, अब अधिकार हमर है, हमर माय के अधिकार है, बुझली? हमर आ नहीं हमर माय के विश्वास होए अधिकार? तो ई पेपर देख ले, ई पेपर देख ले, कोर्ट मैरिज कैंसिल प्लस जमीन के पेपर, सारा पेपर ओहिमे छै। कथी है गे दीदी? ये जमुना। हाँ। ये छौड़ा आई मौगी जे कहै छौ से सब सहिए छै गे। सही है। ले बाप के आलुआ। माने कि मामा भेलै अपन सबके? हाँ। कहलियै मामा, गोर लगै छियै, गोर लगै छियै। हाँ, नानी, गोर नानी, लगै गोर लगै छियै। मामा गोर लगै छियै। नीके रह, नीके रह, बुझली? आब तू सब घर द्वार खाली कऽ दही आ बुढ़वा जे मरि गेलै तऽ ओकर पूरा क्रियाक्रम तोरा दुनू बहिन के करे पड़तौ, गंगा और जमुना के। ए हम सब किया ल जेबै? सारा संपत्ति मामा तो लेल हो, नानी लेल के। अरे मामा केना लेतै? आधा या भर पूरा कमाई सबके तऽ तू देतै सब ना। न खैलिए। हाँ। हम सब अपना से के बुढ़वा कमाई के जे पैसा मिलै छलो तऽ उहे तूहे सब खाइ छली। चाउर दालि सब जे उपजा होइ छलो वो तूहे सब न खाइ छली। सबटा खेती के जते अनाज होइ छै सबटा दुनू बहिन लै छली हैं, जते बुढ़वा पेंशन उठाबै छलै सबटा रुपया तू बहिन लै छली, तऽ क्रियाक्रम के करतै? तू दुनू मिलके क्रियाक्रम करही। ये जमुना। हाँ। ये दू सेर अन्न नहीं खेले दुनू बहिन आय, आ बुझी अलिए कि दुनू बहिनी के नाम नहीं ले, तू ही लेने छी पूरा। बचिया बड़ा बड़ा लगे छै। कहलियै मामा एकरा हैया बहुते जथा जमीन, हमरा एहिमे से कम से कम 5 कट्ठा दे दी। आब तोरा एगो कनमा नहि भेटतौ दुनू बहिन के। दुनू बुढ़वा के उठा कऽ बांस काट के चचरी बना के खदा खोन के जेना सुई सारा कर कऽ दी तऽ आ बेटा- क्रियाक्रम के जे बात है से क्रियाक्रम कऽ दी। मामा जब बेटा तू छेबे करबो हाँ। तऽ हम सब नातिन भऽ के जे करबै तऽ शोभा देतै? बुढ़वा के जरूरी पैठो नहि छै। नहि हेतै। अरे सारा संपत्ति के मालिक तू भेल हो। हाँ। तऽ तू ही कऽ दो, आ नहि तऽ हमरा सबके कुछ रुपैया दे जा आ हम सब भोज भात कऽ देबै की। तोरा तऽ 4 आना देबे नहि करबो दुनू बहिन के। चलि ना। आ रुपैया के तू बात करै छै? गे दीदी, चुपचाप केना? बुढ़वा के उठा के जेना मारलिही हन तेनाहिते क्रियाक्रम तोरा दुनू हम बहिन के सब नहीं करे पड़तौ। मारली। चल गे गे चल। गंगा दीदी, एक चल। बात कहियो, अथी हम ना अपना घर वाला से चोरा के 20,000 रुपया देबो काम करे ला। हाँ। हाँ, 20,000 में तू फराकत हुआ चाहे छी आ हम कतक बाप अपना से के तोरे चलते फंस गेली तू, है लोभ कैली ना तै पर हम उतरि गेली, तो तोरे छियै चलते तै। फंस गेली। हाँ, हाँ? हमी तोरा फोन तू केने चाची रही, पूरा अभी देत तब ले ले। हाँ। अब ले ले ना, तू भेज ले ले, ले, तू ले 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 ले, तू ले ले, कहै नै छै, हम तऽ चला लिअ तो आब सुख श्राद्ध करो आ जे करे के हेतै से अरे करब। जे करे को दुनू बहिन सोच के करी, कियाकि दुनू कौआ लूझ के खेने छी ना, तऽ दुनू कौआ ओकर क्रियाक्रम करबी। चल माय चल, अपन सबके जे काज करे के छलै कऽ देली। कभी छी निकलिए, कोई नहीं तऽ की करिए? हाँ, कोई नहीं है जखा लेलकै कोई आ घिसियाम हम सब आँय? उठा चटैया सुधा, उठा नाना के उन्नी से उठा चटैया सुधा। कोन दुर्मतिया हमरा घेरलक? तोरा चक्कर में हम पड़ गेली। हमर घर ला मना करे छल, हमर घर ला मना करे छल गेलियै, तूहे कहै छली कि चल नाना के धन लेम चल। आँय आइ तक भेलौ ना, आ भेलौ ना के यार हुआ धनो नहीं हासिल भेल आँय, हम फैसो गेली, लेनी के देनी पड़ि गेल। ताहि दुआरे लोक कहै छै आँय जे बुरा काम के बुरे नतीजा होइ छै। हाँ। आइ नाना के धन पर लालच केली दुनू बहिन आ देखी गहना मने नाना के धन हैं? कथी दिन नानी के धन पानी में चलि जाइ छै। सेहे भऽ गेलै। ताहि दुआरे कहै छै ने नानी के धन पर लोभ करे के चाही हाँ। आ ने बेईमानी के धन पर लोभ करे के चाही, नहि तऽ जैसे आबै छै वैसे चलि जाइ छै। हाँ तऽ दर्शक बन्धु, अहाँ सब जेना हमसब लोभ केलियै नाना नानीके धन पर तेना अहाँ सब नहि करब। देखै छियै जेकर धन रहै छै जकरे हो जाइ छै। बिन भातके दौड़ल दौड़ल अपन घर द्वार छोड़ि कऽ अयली, अयली तऽ एतऽ कुछो नहि मिललै। आँय, ताहिके चलते कहै छी जे गलती हमसब केलियै ओ गलती अहाँ सब कहियो नहि।